सब गोटेके स्वागत अछि हमर ई एकटा नवका ब्लॉगमे। एखन हम गाँवमे छी आओर एखन पाछाँके दृश्य देख कऽ लागिए गेल हैत जे एखन हम कलम एलियै हँ। तऽ हमरा गाममे लगभग 5-7 बरख पर आम फड़लै हँ सब आदमीके। हमर गामके अगल बगल जते भी गाम छै, हमर गाम दादपट्टी अछि, तऽ हमर गामके जतेक भी अगल बगल गाम छै, मछैता होइ छलै, कुरसो नदियामे होइ छलै, या पिस्तू जे भी तरहके रहै, सबमे लगभग लगभग फड़िते छलै सब साल। मगर एकटा हमर गाम छलै जे बुझियौ जे किनको ओतेक नहि फड़ै छलनि, एकदम खाइ लेल भी बुझियौ जे मोन भरिके नहि, मतलब नाम मात्र लए कोनो गाछमे 5 गो 10 गो फड़ि जाइ छलै अहाँके। मगर एहिबेर जे छै से पूरा आम फड़लै, मतलब लगभग बुझियौ जहिना पहिले हमरा सबके मतलब मोन याद यऽ जे केना आम सब फड़ै छलै, पूरा गाछ भरल रहै छलै, तहिना फड़लै हँ। तऽ आइ आम तोड़बै लेल जा रहल छी, जे कहलियै जे आब बहुत सारा पाकि कऽ गिर रहलै हँ। चचो सब एखन आयल छलखिन, हुनको सबके भेजलियनि हँ। तऽ देखियौ जे हम अहाँके देखबै छी पूरा आम जे छै से केना टूटतै जे छै, आ देखै छियै कएटा पाकल छै, केना की आम होइ छै। तऽ एखन पूरा देखियौ ई हरियाली जे छै से आस पड़ोसके जतेक भी सीन देख रहल छी सब। पप्पा हमर आगाँ गेलथि, हम बोरा लऽ कऽ पाछाँसँ हम जा रहल छी। तऽ बाँकी वीडियोमे बनल रहियौ आओर अहिना नीक नीक वीडियो सब भेटैत रहै, ताहि लेल चैनल परिवारसँ जुड़ैके लेल सब्सक्राइब जरूर करबै। फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके जरूर फॉलो करबै। आब आउ अगला सीन अहाँके देखबै छी। एखन हम इएह रास्तासँ एखन एलहुँ हँ आ ई हमर पहिल कलम अछि। तऽ एकटा कलम जे छै से आओर छै, लगभग 3-4 गो कलम अछि हमरा, जाहिमे ई कलममे आम जे छै से फड़ै छलै पहिलैयो, जे बीचमे काफी सालसँ एकदम सुन्न रहै छलै। तऽ देखियौ कलम छै छोट छिन, बहुत आम सब तऽ बुझिते छियै, ओगरवाह सब घर अबैए नहि देत, भनक लागि जाइ छै जे आब आम तोड़ेथिन गिरहत सब तऽ पहिलैये। मगर चलू जएह किछु छै, पूरा अहाँके आब कैमरामे कतेक देखाइत हैत से तऽ नहि कहब, मगर छै सब गाछमे फड़ल जे छै। एहिमे मालदह गाछ जे छै बेसी छै, ओ कृष्णभोगो छै, सूरजोपुरी छै, आ सरहियो छै, मगर मालदहके आमके गाछ सबसँ बेसी छै। तऽ एहिमे हम देख रहल छी जे एहिबेर आम फड़ल छै आओर काफी नीक आम होइ छै, आओर मालदहके साइजो सब पैघ जे छै से होइ छै अहाँके। तऽ ई अपन कलम अनुभूति। आओर हमहूँ सब गाममे अबै छियै जाइ छियै, तऽ काफी दिन बाद जे छै से हमहूँ कलम घुमै लए एलहुँ हँ। चला हमर आम तोड़ै लए चढ़ि गेल हँ। दही पाकल सब कहिला। देखी सबटा गिर रहलै हँ। तऽ अपने से चढ़बै तखन ने। गाछ पर नहीं चढ़ल भेलै, 2 मिनट में उतरि गेलै हँ। घोरन तऽ रहबे करै छै आम पर। आ जे छै से आम लऽ कऽ जा रहल चला देखा दे एक बेर मुँह वीडियोमे। पूरा एक्सपर्ट छै। हाँ, एखन पूरा आम नहि टूटलै हँ, 2टा गाछमे कनि कनि तोड़लियै हँ, आ फेर धीरे धीरे जे छै से बाँकी आम सब टूटतै। आओर हमर जीवा जी ओगरवाह छथि, हुनको सब मालिक एके बेर आबि गेलखिन, तऽ ओहो बेचारा परेशान भऽ गेल। तऽ कहलियै ठीक छै छोड़ि दियौ, एतबी पर चला लऽ जा रहल यऽ। जे छै एक्सपर्ट यऽ चला, एखनेसँ साइकिल नहि गुड़काबै छै तऽ ठेलोके उड़बैत रहै छै। की ठेला चला लै छी ने बढ़िआँ जकाँ? हाँ, तऽ बाँकी एहि चैनलसँ जुड़ल रहियौ। बहुत बहुत धन्यवाद जे छै।